है, लेकिन हमरा सन के बहू जे है भगवान केकरो नहीं दे। हैं, ई घड़ी घड़ी जे नैरा चल जाए हमरा छोड़ के, ई ठीक बात है? कहावत में लोग सब कहलकै हन कि एक दिन पहुना आ दोसर दिन जाऊ ना। आँय, ई नैरा ओकरा के दिन के है? आ ई ससुरा से घड़ी घड़ी भागि अबै है आ नैहरा में डीठ गड़ा दै है। की करतै की नहि से नहि जानि, आ हमरा मजबूरी भऽ कऽ आबे पड़ै है। देखियौ तऽ ई उचित बात है? आँय, एते एते दिन नैहरामे रहतै लोक? 1 से 2 दिन काफी भऽ गेलै। आखिरी नैहरामे बैठ कऽ की करै है मौगिया की नहि से नहि जानि। छौरी पतरकी गे मारे गुलल बाजियारा उड़ उड़ जाय, छौरी पतरकी गे मारे गुलल बाजियारा उड़ उड़ जाय। अरे सवर कारे तोरा बिना नहीं हमरा रहल जाय, छरा सवर कारे तोरा बिना नहीं हमरा रहल जाय। ए एनिया एनिया एने एने, रुक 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 रे, रुकना रुकना, देख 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 देख, दोसर के जनेर ने खाई मारते कहीं हमरा। नहीं निकल चोरेला। अगर बुझनी कह ना। एते देर कतऽ लगा देने चली? आय अरे घरे भनसा भात बनावे लगल न तऽ लेट भऽ गेलै। आ पता हौ की? हमर घर वाला अबै छै कि हमरा बिदागरी करा के अब लऽ जेतै। तोहर घर वाला? हम्म। तोरा ले लगा? हाँ। किया गे, तू कोनो अथी नहि केलही? कथी कते बहाना करिए, हमर माय कते बेरा बहाना कर कि अभी रहे दियो, अभी रहे दियो, मिला उला है अबै छै तऽ देख कऽ जेतै, लेकिन हमर घरवाला तेहन है ना जे नहि बात मानलकै, बुझलही ना? तोरा पता हो, तू नहि रहबी बकरी चरबैमे तऽ हमरा मोनो नहि लगतै। तू रहै छी तऽ हमरा बड्ड मोन लागैत रहै एखन बकरी चरबैमे, आ तू चलि जेबही तऽ हम केना रहबै अकेले बकरी चरबैत? आँय सुना, जखनो बकरी चराबै है तखनो के हमरा फोन करिहे, बुझलिए? आ हमरा से बतियाइत रहे, बकरी चरबैत रहे। की करबी, बियाह भऽ गेलै तऽ हमरा ससुरा जाही ने पड़तै। फोन पर पेट भरे कन, सामना सामनी रहे तऽ मोनो लागलै। तू कनि बतियेले हाँ रे ही रे, हमहूँ कनि बतियाब, ताहिमे मोन लागैत रहे, समयो पास भऽ जाइ जल्दिए। आ तू चलि जेबही तऽ फेर हम अकेला रहि जेबै। हमरो नहिए जाइके मन करैए, लेकिन की करिए, माय हमर नहि मानै छै। कहै छै तोरा चलते हम बेरी बेरी मेहमान से हम बात सुनू। आ कहैत रहियौ कि नहि जेतै, नहि जेतै, हमरा नहि अच्छा लगैए, सबके बेटी ससुरा बसै छै आ तू कथी लए नहि जाइ लए चाहै छी, मर्दाबा नहि पसन्द होतै, एना न ओना न। हमर माय बहुत रङ्गके बात कहै छै, बुझलियै? से तऽ सहिए कहै छै। कते बेर तू बहाना खेलबी? आँय, तोरा चलते देखै छियै 6 महीनासँ नहि जाइ छियै, नहि तऽ हमर घरवला नहि चाहैत रहै छै कि एको दिन नहिरामे रहै। तोरा तऽ हम पहिलिए कहने छलियौ से तू हमरा से बियाह कऽ ले तऽ हमरे नंग रहिहे चुना तू, लाल। लेकिन नहि बात मोजर केली हमर। तोरा से हम बियाह कऽ लेतियौ, लेकिन दोसरा गाँव में रहती तब ना। तू अपने गाँव के छै, एके टोला के छै, तऽ केना हम तोरा से बियाह करतियौ? तऽ की भऽ जेतै, की भऽ जेतै गे? आँय, देखी, एक गाँव में नहि होय बियाह? अभी अपना दुनू के प्यार मोहब्बत के लिए आ तू हमरा चाहै छी, हम तोरा चाहै छी, आ समाज के लोग सब, दियाद के लोग सब जानि गेलै तऽ की जल्दी छै तल्हि तक न हल्ला गुल्ला करतै आ कनि ई कहतै कि ओना ओकर नहि बेटी आ ओकर बेटा एना साथे रहै छलैया। आ तकर बाद बियाह शादी कऽ लेबही तऽ सब सब भूलि जाइ छै। ओना जिन आ कऽ लेतै तोरा से तऽ जिंदगी भरके लिए उलहन रहितै, देखिए गाँव में कनी है, देखिए एना कनी है। के की कहतै, के सार के बेटा हमरा पर आँखि उठेतै, तकरा तऽ हम छोड़तियै नहि। देखी, प्यार मोहब्बत ऐसन चीज होइ छै ने जे दूर रहकर भी आदमी करै छै। ई कोइ जरूरी नहि छै बियाहे कऽ लेबो तऽ तोरासँ हम प्यार करै छियौ आ करै छलियौ। कते दिन दूर रहबै? एक दिन रहबै, 2 दिन रहबै, 5 दिन रहबै, आ छठम दिन तोहर याद एतौ तऽ हम की करबै? आँय चुनालाल, तू अपन जिंदगी जिया, अच्छा से रहिए, बुझले? बियाह शादी कऽ लिए। तू कैला मायके मना कऽ दै छी जे नहि करबी? ए बुधनी गई, कह ना। अगर एबो करतौ ने तोहर घरवला, हाँ, तऽ तू ओकरा कहियो कि हम अखन नहि जायब 10 दिन, बुझलिही? अरे हमर घरवला बड्ड खराब है, तू नहि समझबी। कहबै जे नहि जाय तऽ गाली देब लगैत रहै छै कि रहिए, छोड़ि देबौ, नहि लऽ जेबौ। तऽ की करियौ, कही तऽ? तऽ की हेतै, तू रहि नहि सकै छी? आँय नहि चुनालाल, सुन ना, फोन से बात करिए आ मेला ठेला होतौ ना तऽ हम अबौ आ दुनू कोइ जेना पहिले कुमारमे जाइ छलियै मेला देखिए झूला पर बैठे छली तेनते बैठबै आ याद तेनते आबैत घुमबै। रहे अखन तक हमरा। एक बेर देखने छली राम हिलोरा पर केना बैसल छली बैठल एकेठाम। छली हँ। तोरा ससुरा में, तोरा ससुरा में जाके हम किनबै जमीन। अच्छा। ओइ जो बैसेबै आटा चक्की के मशीन। माय गे माय, तोरा की रे? ससुरा में जाके हम किनबै जमीन, ओइ जो बैसेबै आटा चक्की के मशीन। अरे की अगर हमरा सास ससुर के अगर पता चलि गेलो, सास ससुर के खैर बात छोड़, कहीं हमर दुल्हा जानि गेलै कि बुधनी से छलै प्यार करे त एकरा चलते यहाँ पर मशीन करल के, तब की होतो? तब की हेतै? कोनो हमरे एकेटा मशीन रहतै गे? आँय, से हमरा डर है थोड़बे ओ बुझतै से बुधनिये से फंसल है। आँय। हाँ रे, ई बात तू ठीके कहै छी। हम जानबै के एगो तू जानबी, दोसरा कोई त जानतै नै। उएह न पता हो तब तो हम सास ससुर के कहब कि ये अहाँ नहीं जाओ, हम अपने जाइ छी पिसाबे, आ पिसाबे के बहाना से चलि अयबै, तोरा से भेटे मुलाकात भऽ जेतै। रोज तऽ मिलबै। आ हीरो बा सुआइत मौगी जे है 6-6 महीना नहिरा में किया रही है, आय हम पूरा पता क लेली। आय आय डेढ़ बितना मर्दवा में की है जे हमरा सन के जे है 4 चकैठ हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा के छोड़ के अढ़ाई हाथ के मर्दवा संगे झिझिरी खेला रहल हन। सबसे पहले तो हम जे समचिकनी साउस के गिनजन करबै जे हेमा मरनी नहीं छमर छमर करै है भाई ये। हाँ लेमान। हाँ। एहन दिन में लिए देखियो तो वर्षा के दिन छै, कते बारिश भ रहल छै। दिन आवे तो हम की करिए? हैं? की भेल लेमान? लेकिन बहुत बड़ा उपकार हम अहाँ के देब, बुझलहुँ कि ना बुझलहुँ? बैठथिन किया ना गरम नहीं बोल छै, एतेक गोसायल भेलै हन, की भेलै? गरम किया नहीं होबै रे? गरम अपना जायज बात पर हम छी, कथी बुझलहुँ कि ना भेलै? बुझलहुँ? हिनका माय आर से झगड़ा भेलै हन की? रे माय से किया झगड़ा होतै? हैं? वएह हम अहाँके देखाबै लए एलहुँ, बुझाबै लए एलहुँ हन कथी कि लए? अहाँ जे है फरवड बेटी से हमरा विवाह शादी करवा ले दी। ई की बाजि रहल छथिन लेहमान हमरा बेटी के बारे में? की कहलकन हन हिनकर? सही बाजै छी अहाँ, फरवड सन के बेटी से हमरा विवाह शादी करा कऽ आ हमरा यहाँ नाक कान कटाए पर लगबेन छी। लेहमान 6 महीना से बेटी छै हमरा लगन आ तब ई कहै छथिन फरवड के हिनका घर में छलन, की कहलकन हन हिनका? अहाँ के सेवा करे खातिर एतऽ नहीं रहैया, उ अहाँ के बेटी दोसरा कोन आदमी से सेवा करवा रहल हन। खबरदार। हाँ। मेहमान एहन अहाँ जे छै नीच ऊंच वाला जे बात बोलले तऽ बहुत नाजायज बात भऽ जायत, मुँह सम्हार के बात हम करू। नहीं बोलै छियै। हाँ। रे स्पष्टी देखा देम तब अहाँ के दिमाग चौक कऽ जायत। आ कथी देखेबै? देखाउ तऽ। हम अखनी जे मुंगठी वाला खेत में जनेर वाला खेती में देखलिए ना, वो छाड़ा संगे लिपका चिपकी करैत झिझिरी खेलाइत देखली ई हन। तऽ कदाइ नहि भऽ सकै छै मेहमान, एहन बात अहाँ बाजि नहि सकै छियै। कथी? हाँ, हमरा नहीं सिखाओ। अब हमरा पता लागल हन कि 6-6 महीना नैरा में किया रहै है। हैं? आ ओकरा यहाँ सिखा पढ़ा के तालीम केने छियै। ये अहाँ कखन एलियै? आ गे छोड़ी गे, तोरा तऽ कते दिन से मना करियो जे छोरा से नहीं बात करेला, अब लेहमान आबि गेलै, अब कहाँ दिन देख लेल। की तो छाड़ा के चिन्है छै से ओनाहिते रहै छै, तू करै चल चलन के बेरे में नहीं करही नहीं अब तोरा दूरा पर कथी सुने ना। करै छली गे? बात हाँ, करै छली हँ? आइए, बाप रे कखनी एलियै बाप। यहाँ? आबै से पहिले फोन कऽ देती ना। कखनी एलियै? हैं? जल्दी एकरा भगा दे। जो रे हमर साँझ हो जा, छोड़, छोड़, छोड़। गई कोनो चिंता गई हम ओते रहबै। तू छोड़, तू छोड़। हाँ ये हम कहै छलियै ए माय के ए छाड़ा बंठा इधर इधर जाय दियौ ना धिया जा जाय दियौ ना घरे। ए चुपचाप रहू। ए इधर देखी। इधर आ। है हमर बकरी है। तू हमरा जाय जे दियौ ना है बकरी। बहू के बकरी लगा- जिंदगी खराब केने बकरी छै। है कन हम जाइ। जाय दियौ ना। आई ओकरा लाउ इधर पकड़ के, ओकरा केना जा देबै? यहाँ तऽ है जड़ जे आँख के सामने में देखलियै हन। आँय? ए तू हमरा बहू संगे कोन गाना गबै छै जे रे खेती में रे? हमरा जाय दिया ना। ये मत ये जा छोड़ दिया। दियौ ना एकरा, हाँ, जाय ना दियौ। यो हमर कोन गलती है? यो हमरा जाय दिया ना। हमरा कोन गलती रे? सब जड़ तऽ तू ही छी। बता बता हमरा बहू संगे तोरा की संबंध हौ? धिया पुता छै, जाय दियौ, की लए देखियौ के जाय सकै छियै हमरा मारे। की ना बोलू? भाग ना, भाग ना, भाग ना। ओ इधर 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 ये तू ही जड़ छा। बस बाद हमरा बहू संगे की तोरा संबंध चलै हौ? है, कहाँ कुछो? हैं? कहाँ कुछो हमरा? कहाँ? ये ये कैला मारै छियै? बस बस। ओकरा साथे छठे क्लास से हमरा ओकरा में प्यार भऽ गेलै। आइ हम आई 10मा में छलियै ना। हाँ। जब परीक्षा के टाइम छलै तै टाइम में सरसों वाला खेत में हम ई दुनू देने छलियै परीक्षा। अब कोन मुँह अपना बाबू के हम देखेबै? अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?